अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। पहले एकटा समय छल जे लोग जहन अपन जिंदगी के भार से उबि जाय छला तो सन्यासी बन जाय छला, बाबा बन जाय छला। आब बाबा सब राजनीति में प्रवेश कर रहल छै। चूँकि एकटा बाबा के मुख्यमंत्री बने के मौका मिल गेल उत्तर प्रदेश में, तो आब बाबा सबके राजनीति में धराधर एंट्री भ रहल अछि। बिहार में भी एकटा बाबा अखिलेश दास के एंट्री भेल हन। यूपी के बाद अब बिहार में भी एकटा योगी बाबा राजनीति में अपन भाग्य आजमान उतरि गेला हन। नाम छनि योगी अखिलेश्वर दास जी महाराज। बाबा अब अपन जन्मस्थली से राजनीति के शुरुआत कर रहल छथि। जनता के बीच अपन पहचान बनावे के लेल ई रास्ता चुनलनि हन। बाबा के कहब है जे जनता में पैठ बनावे के लेल खेल एक बेहतर माध्यम अछि। एहि के लऽ कऽ बाबा अखिलेश्वर दास मोतिहारी के ढाका खेल मैदान में 6 दिवसीय क्रिकेट टूर्नामेंट के आयोजन करेलनि, जाहि में कड़ाके के ठंड के बावजूद भी खेल प्रेमी और क्रिकेट के प्रेमी सब खेल मैदान में पहुंचला। 6 दिवसीय टूर्नामेंट के फाइनल मैच बेतिया और गया के बीच भेल, जाहि में बेतिया गया के 6 विकेट से पराजित केलक। मौका पर बाबा बतेलनि जे जनता के बीच अपन पैठ बनावे के मजबूत साधन खेल अछि, तें एहि तरह के टूर्नामेंट करबेलहुँ हन। इस तरह से यहाँ हैं और आग्रह करते हैं कि हद कुछ पीछे हटकर खड़ा हो, जो समान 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 जितेंद्र पटेल जी को ये विजेता घोषित करें। और अब अगला अवार्ड के मैं best bowler Vijay cricket club Dhaka के द्वारा यह आयोजित था राज्य स्तरीय नॉकआउट क्रिकेट टूर्नामेंट। इसका उद्देश्य था खेल प्रेमियों में एक अच्छी तरह से भावना जगे और खेल प्रेमियों का ज़्यादा से ज़्यादा खेले। और यह जिस प्रकार से आयोजन हुआ जो विजय क्रिकेट क्लब ढाका के द्वारा हुआ, उद्देश्य एक ही था कि जो एक तरह से एक अच्छा खेल होना चाहिए। और दूसरा बात, आप सबको उद्देश्य आगे का तो पता ही है। मुझे लगता है जनता के पास आने के लिए खेल एक बहुत अच्छा साधन है। हाई स्कूल कोच मैदान में या हर एक वर्ष क्रिकेट होते रहेगा। हाँ, तो ये चुनाव की तैयारी है तो सबको पता है। उस खेल में आप कूदेंगे? बिल्कुल 100%। मैं तो 3 साल पहले ही कूद चुका हूँ। चुनावी खेल।